नमस्कार। डाक वचन धारावाहिक के आइ 8म एपिसोड में अपने लोकनि के स्वागत अछि। डाक के कृषि वैज्ञानिक कहल गेलनि हेँ। तऽ लिअ औझका 8म एपिसोड में हमरा सब खेती प्रकरण पर बात करै छी और खेती प्रकरणसँ शुरू करै छी। खेती प्रकरणमे बहुत रास विषय वस्तुके मादे डाक कहलखिन हेँ, जेना बरद लेबाक प्रसङ्ग छै, जेना हलचक छै, जेना वर्षफल छै, बरदक चेष्टाक फल छै, धान रोपबाक की समय हेबाक चाही, खेत जोतबाक की समय हेबाक चाही और वर्षफल छै। एहि सब मादे डाक अपन खेती प्रकरणमे वचन देने छथिन। तऽ आइ जे हमसब सुनब ओ सुनब खेती प्रकरणमे बरद चेष्टाक फलके प्रसङ्गमे डाक की कहै छथिन, सुनल जाउ। दा मुतै खेत दहै, खसै खेत जँ बरद पड़ै, गोदा झाड़ कि मृदा झाड़, तऽ नहि नीक जँ खसै फाड़। एहिसँ आगू कहै छथिन, ईसा टूटै सुनऽ हो फोर, लागनि टूटै बरद लऽ जाय चोर, जूठि टूटै तऽ शुभ होय, जँ बैसै कूदे लत गोय, तत जानी कृपी भल होय, डाक कहै छथि निश्चिन्त सोय, खूर सिंहसँ माटि लिअ, बहुत सुख की मनहि दिअ। डाकक एहि वचनके लोक धुनक दृष्टिकोणसँ अजीत जी कोना देखै छथिन, सुनल जाओ अजीत जी से एकरा लोक धुन में। धन्यवाद। बरदा मुते खेत दहाय, खसै खेत जँ बरद पराय, खसै खेत जँ बरद पराय, गोदा झाड़ कि मृदा झाड़ तऽ नहि नीक जँ खसै फाड़, गोदा झाड़ कि मृदा झाड़ तऽ नहि नीक जँ खसै फाड़। हो ईसा टूटे सुनहो फोर, लागन टूटे बरद लऽ जाय चोर, ईसा टूटे सुनहो फोर, लागन टूटे बरद लऽ जाय चोर, जुआ टूटे तऽ शुभ होय, जँ धसे कू देलद गोय, तत ज्ञानी कृपी भल होय, डाक कहै छथि निश्चिन्त सोय, तत ज्ञानी कृपी भल होय, डाक कहै छथि निश्चिन्त सोय। ई बरदक चेष्टाक फल, बरद जहन खेतमे जाइ छै आ बरदके जे चेष्टा होइ छै, जेना ओ मूतै छै, बरद मूतल तऽ खेत दहै, हँ जँ ओ खूर खूर लऽ कऽ या सिंग लऽ कऽ माटिके कोरऽ लागै तऽ मने खेती बड्ड उपजाए। ई सब लक्षणके प्रसङ्गमे डाक बरदक चेष्टाक फल कहलखिन हेँ जे खेतमे जहन बरद हर लऽ कऽ जाइ छै तऽ बरद जे जे चीज करै छै ओहि चीजके शुभ छै या अशुभ छै, ताहि मादे डाक कहलखिन हेँ। डाक वचनके जे अगिला प्रसङ्ग छै ओ छै खेत जोतबाक प्रसङ्ग। खेत जोतबाक प्रसङ्गमे डाक कहै छथिन, ऊँचे नीचे करी चास, भाई भतीजे करी आस, 100 छारहि कऽ करह 50, बरदे कटतह बरदक घास। ऊँच नीच कऽ करी चास, भाई भतीजे करी बास, 100 छारहु और करह 50, बरदे कटतह बरदक घास। डाकक एहि वचनके लोक धुनके दृष्टिकोणसँ ओ कोना डाकक एहि वचनके लोक धुनके दृष्टिकोणसँ ओ कोना देखै छथिन, अजीत जीसँ सुनै छी। खूर सिंहसँ माटि लिअ, बहुत सुख की मनहि दिअ, ऊँचे नीचे करी चास, भाई भतीजे करी बास, भाई भतीजे करी बास, छारहि का कर 50, बरदे कटत बरदक घास, से छारी का कर 50, बरदे कटत बरदक घास, बरदा गोदा मूते खेत दहाय, खसै खेत जँ बरद पराय, खसै खेत जँ बरद पराय, गोदा झार की मृदा झार तऽ नहि नीक जँ करी चास। जहन खेतमे जाइ छै आ बरदके जे चेष्टा होइ छै, जेना ओ मूतै छै, बरद मूतल तऽ खेत दहाए, हँ, जँ ओ खुर खुर लऽ कऽ या सिंग लऽ कऽ माटिके कोरऽ लागए तऽ मने खेती बड्ड उपजाए। ई सब लक्षणके प्रसङ्गमे डाक बरदक चेष्टाक फल कहलखिन हेँ जे खेतमे जहन बरद हर लऽ कऽ जाइ छै तऽ बरद जे जे चीज करै छै ओहि चीजके शुभ छै या अशुभ छै, ताहि मादे डाक कहलखिन हेँ। डाक वचनके जे अगिला प्रसङ्ग छै ओ छै खेत जोतबाक प्रसङ्ग। खेत जोतबाक प्रसङ्गमे डाक कहै छथिन, ऊँचे नीचे करी चास, भाई भतीजे करी आस, 100 छारहि करह 50, बरदे कटतह बरदक घास। ऊँच नीच क करी चास, भाई भतीजे करी बास, 100 छारहु और करह 50, बरदे कटतह बरदक घास। बड़ा गूढ़ बात डाक कहलखिन हेँ। थोड़क जोतह अधिक महियाब, ऊँच क बनिह आरि, जँ खेत तैयो नहि उपज, डाक के परिह गारि। कतेक सुन्दर गप कहलखिन हेँ। थोड़ थोड़ जोत अधिक महियाब, ऊँच क बनिह आरि, आ तैयो जँ खेत नहि उपज तऽ डाक के परिह गारि। डाकक एहि वचनके लोक धुनके दृष्टिकोणसँ ओ कोना देखै छथिन, अजीत जीसँ सुनै छी। थोड़क जोतिह अधिक मैया बिह, ऊँच क बनिह आरी हो, तैयो तोहर जँ खेती ने उपजा, डाक के परिह गारी हो, तैयो तोहर जँ खेती ने उपजा, डाक के परिह गारी हो। डाक वचन के एहि एपिसोड में आइ एतबे, अगिला एपिसोड तक के लेल इंतजार कयल जाउ।